बुझबी जा हम 10 टा लोग के कहै ल हे बुझली? 10 टा लोग आ 15 टा लोग अपने हंसुआ एक ठुस के मारिए देबो हम। जा हम 10 टा लोग के 10 टा कहै ल। लोग के तोरा चल से कहिया 10 टा आठिन लोग तऽ की कोइ करतै? न छी। बड़ एक बुझै मुट्ठी छी। काटिए लेलकै तऽ की भए गेलै? नहि काटलियै एकरा मे। अनजान सुनजान रहे काटि लेलकै। काट ले हाँ? कथी ले काटतै तू से दुआर पर चल के अभी झोटा के सुजा। सैटा हाँ, झोटा के झोटा सैटा के उतार सुजा देलियै। छोड़बै ना हम उतैये छियै। हे, घास कथी छियै? तोरा आँखि नाम अथी जाइ छै। की भेलो भूख लागल? अनुप से बाप रे बाप। रौद तेहन केने छै ने पियास लागि गेल सबेरे थाकि गेलियै बा। केहन छै धान काटि लेलकै मरल है बजार खसौनिया केना केना है नाटे धक झक धान काटि लेलकै घासो काटि लेलकै केहन छै बजार खसौनिया घास काटि लेलकै धान के बाद जाइ छै जाइ छै रावण भाग घास काटि लेलकै धान काटि लेलकै धान केना काटि लेलकै नहि सुझलौ आँय ए कोन धान काटलियै हम? बात जरे ने करै छी आ जाइ छी तऽ लोक धान आ घासो काटि लै छी आँय आँखि हम मे धान नहि कथी छौ कथी भेल आँखि मे? देखियौ तऽ कते धान काटने छी, घास छी कि हाँ धान? रे बदर खसनिया के एम की छै धान के देख धान ए धान कथी छै देख धान ई नहि छै ई देख धान धान ई नहि छै जाइ छी ए, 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 कथी कथी लड़ै छै बाप पुतोह बेसी के? अथी नहि करू सब, ए, कथी लड़ै छी? कथी छै पुता धान काटला ई ना धान छै, कोन धान धान छै, काटने छै? धान छै, धान धान छै। धान नहि छै देख धान नहि छै ई कोन धान छै धान ई धान नहि छै ई धान जे काटले छ पुता के पहरा दै छी खाली धान। बुटी बाटी वाला छै। बुटी बाटी। काटिए लेलकै तऽ की भए गेलै? कथी ले काट दौ हमरा हमरा खेत नहि नहि छै। छै नहि, कथी हमरा कथी खेत के नहि छै। सुगर पोसने छी हम सुगर पोसने छी। जा, अरे जा, धान के तऽ पुता मर के ई तऽ पुता के मरेर कपार छै, पर मरेर कथी छै, के धान नहि छी? छै। नहि ई नहि मरेर छै, अखन धान तोरा नहि मे छै। लिखल छौ नाम ताम। हैं? धान देखले ना से कतऽ काटियो तोरा बगर हमरा खसौनिया आर नहि छै, हमरा खेत नहि छै। आ, चुपचाप रह। गेलहक रे खेतमे कथी लेल? नहि गेल छलियै ओकरा खेत मे, हम अपना खेत मे काटलियै। अपना मे कहै छै काटि लिअ, तू कहै छै हमरा अपना मे काट काटि लकै अपना मे काट लकै धान अहाँ ले आबै छी। जेबे ना आएले तेरे सस्ता ना पुताओ हां पुता बहरा न कर पहरा से तोरा बने उना तो कहै घर छै छौ अपना मे काटि लिअ। रात चल के के तोरा तोरा मे काटलियै। आ एक मुट्ठी दुआर पर खलारे करबी। खलारे नहि करबा। दुआर पर खलारे करबी। खलारे करबो ना कथी हमरा खेत एकरा गेलै हे खेत छै, एकरा धान छै, हमरा खेत नहि छै, हमरा धान नहि छै। अपन अपना मे काटि के एलियै। अपना के मे काटि लोग लेलकै। लोग कहला पे एलै लड़ाइ करे आ ले। लोग को पिन के हाँ। हेतै कोई जा। अपना आँख से देखलियै यऽ हां, अपना आँख से देखल। तोरा माल से हमरा कथी सुगर पोसना छै कुत्ता पोसना छै हाँ गे काटि लेलको ने हमरो धान पकि गेल छै ने तऽ ओ एक मुट्ठी काटि ले हमरा बनि खेत से कथी कथी लए लए काटै काटै छै? छै ना ना मुजारन नहि छै तोरा पुतौ ना उजारन छै हे, हमर पुतहु। उजारन जिला के पुतौ उजारन छै तब तोरा झोटा खेस गुजारै छौ कि नहि तोरा देखै तो छी एना छोड़ दै छौ। तो छोड़े नहि हाँ, छै ओहिना ओहिना रहै छै छोड़ दै छौ। ओहिना रहै भाग छै हमरा ओते सन सन करै छै। भाग। तोरा कोना बुझबी जा हम 10 टा लोग के कहै ल हे, बुझली 10 टा लोग आ 15 टा लोग अपने हंसुआ एक ठुस के मारिए देबो हम। जा हम 10 टा लोग के 10 टा कहै ल लोग के तोरा चल से कहिया 10 टा आठिन लोग तऽ की कोइ करतै? न छी। बड़ एक बुझै मुट्ठी छी। काटिए लेलकै तऽ की भए गेलै? नहि काटलियै एकरा मे। अनजान सुनजान रहे काटि लेलकै। काट ले हाँ? कथी ले काटतै तू से दुआर पर चल के अभी झोटा के सुजा। सैटा हाँ, झोटा के झोटा सैटा के उतार सुजा देलियै छोड़बै ना हम उतैये छियै। हे, घास कथी छियै? तोरा आँखि नाम अथी जाइ छै। कथी छियै? हैं? घर धान मे के जेतै, धान घर मे चोर, तऽ धान हंसुआ चोर। छिने ला धान घास चोर। घर। धान चोर। बड़ बुझै छी। राखो न ओकरा। घास बड़ बुझै छी। दुआर पर चल के तऽ घास लेलक, घास। घास लेलियै। घास लेलियै। एकरे टा खेत छै, एकरे टा बाड़ी छै, हम एकरा मे काटि के आनलियै। दबा घिसिया बड़ी घिसिया तेज। मारबो, चल 10 टा लोग की करै छै हमरा? चलो, तोरा बोला कानू कोन बाप के बोला कानू जो जो कोन जरूरी रहे तोरा लोग खेत में जाए धान काटे ला कनिये तऽ काटलियै। हैं? किया काटबो से? देख लेलकै पछे पछे हैं? चलि गेलै। पछे पछा एलै अपना नहि रह खेत ओहिमे एक पूजा काटि ले तऽ मरे तर मिला कऽ लोग खेत में जाइ छै जबरदस्ती करै लए अखनी हम नहि रहते झटा के एके मुट्ठी काटलियै। तेहन छोरी नटी छी ओहिना बजैत रह देलियै घिसिएलियै जते 10 टा लोग कहतै आ ओ 10 टा लोग एतै ने हमरा दुआरि पर कोइ नहि जौना भला भली तौना मना मनी करल जाइ छै तू आँय की करबै रौदा बसाता गेलियै ओते सब बकरी ना पड़लू तऽ। छलै कनि एके मुट्ठी तऽ काटलियै ओकरा मे अपने में काटि लेतऽ एक पजा ए काकी की भेलौ तोर घर वाली या तोर माय झोटा उखाड़ि लेलको घासो काटि लेलको धानो काटि लेलको। तोहर माय? हमने मारलक दिया तो पैर पैर तरह से। तोरा मारलक? हम जाइ छियै, बहुते डांटबै ओकरा, बुझली ना? सुन ना, तू भे, तू भे जो तोहर धान काटि लेलको से। उनको का धान काट लेलको या। एबरी जे छै अगहन महीना 2 बोझ धान हम छोपि कऽ तोरा अङ्गनामे दए आबू की? तू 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 तुप ना कखनो कहियै ने। तऽ जाइ छौ 10टा लोक के बिना कहना हम छोड़बौ नहि। ए तू चुप भए जो, तू कान ने। माय काकी में कथी अंतर छै? ककरो तू कहियै ने। तऽ केना करबो? तू ओते झोटा नोचि लेलको तऽ थोका झोटा नोचि लेलको यौ। हम नीक के फजहत करबै, छोड़बै ने। हमरा काकी के किछो कहतै हम छोड़बै ने। तू जो। तू बड़े बुझै वाला छौ, हम नहि छौ बुझै वाला। कह तऽ मुलको धान काटि लेलको कनिया, ओते कहूँ धान काटतै यौ? अच्छा, अगहन महीना तोरा हम छीछे टा काटि कऽ ने वो तोरा अङ्गना मे। ले तऽ जाइ छै, हम नहि कहबै ककरो। तऽ ले हेतै जो, नहि कहिए ककरो, बुझबे नहि करै छै। समझा दियै ने तऽ बाबा दबिया से काटि देबो जतौ खेत। आइ के बाद कहियो नहि जेतै। तू जो ने, आइ के बाद हम देखै छियै। हमर प्रतिष्ठा खत्म कए देलकै गाममे। हमर माय केना के यहाँ काम केलकै? आँय, देखै छियै हम।